जाड़ के देलक पप्पा। हाँ बेटा। जाइ छी हम स्कूल। केलक से स्कूल जाइ छा? बेसी का कपड़ा पहन लागा? हाँ, पहन लिअ। हे, जाड़ बहुते है, आइ नहीं जा पढ़ बेटी। नहीं पापा, आइ बहुते होमवर्क देना है, जाय पड़ते हमरा। होमवर्क देना छै? हाँ। अच्छा ठीक है, जा है आ बाजार जेबै ने तऽ जूता पंजा कीन के लेने अबो। ओतै जाइ छी। बढ़िया जगह जाइया, बुझला? हाँ। आ नीक जगह पढ़िया। हमर बेटी जाड़ो में नहीं स्कूल छोड़े है, बढ़िया है, पढ़ते लिखते विद्वान बनते। के दैया के देख कहाँ अबै छौड़ी, कते टाइम भऽ तोरे गेलै गे। पीछा हमहूँ पागल छी, तोरे खातिर घर से हम भागल छी। ए, देखे छी अहाँके तऽ मने देखते रहू। अरे बदर खसुआ, कते फै फू गई ने छै तब कान धर पड़े। तोरा बाप बोते होती याद सारी रैप है। सर रेफ याद कर होइया, ट्यूशन के याद कर नहीं होइया। सार तो अपन काम कर कि त छौड़ी तोरे पीछा हम पागल छी, तोरे खातिर घर से हम भागल छी। ए, देखे छी अहाँके तऽ मने देखते रहू। अहाँ कतुक नहि जाउ, हमरा लग रहू। अहाँ पर पिताजी हम ऐसे करब शादी, हम अहाँके राम, अहाँ हमर सीताजी। दादी सुपल अहाँके मुस्कान में। रे चना। ये चल लेली, ये कभी से इंतजार कर चल रे, चल लेली, चल ना आब। तो जो ना ऐसे गए हम की आना है बैठना। कथी रे? ऐ सार के हमर ऐप सुनने ने बढ़िया नहीं लगी, बैठ तोरे सुनबी छी, सुन के कहिए किया। हाँ, गान त कि दिस माने उसमें फिर एक के रहे कि कहीं चले साथ देबो नहीं छोड़बो हाथ, हमर जिंदगी के पन्ना के अहीं छी पाठ कर संग दिन रात। तो आ देखो जब माँ अपन घर के सब दुख छोड़ के दिल रही साथ, नहीं छोड़ो बाबू करो माई बाई से बात, तैयार रहो बाबू यहाँ ले लाए बारात, हर बात झूठ बोल के बन रहे साथ, बोलो बीच में कत्ता से अल जात पाठाओ काट देखा गेल हमर जिंदगी से करम फूटली वही करम जली के बात बात नहीं बुझे छै, हर बात पर उसे छै दिमाग न हो कते घमंडी छै। तू देख हमर स्वैग, हमर स्वैग से पूरा चीज है अलू रैप दुनू बीच, तू मत था अपन पीटे। तू देख हमर स्वैग निमन है ना। गे दैया गे, तू त खतरनाक गबै छी रे, कतऽ से सिखली ही? अपने से सीख ले छी। ऐसा आर के समझ नहीं अभी है कि चकला के करचुल के छोलने के तसला के ढकना के सुप्पा के लोटा के बाटी के तावा की कोरना के बेलना, हाँ झलना झलना ले सिगरेट लेकिन कोनो कैंसर न है, सब चले कतोर लगती बुखार, सिगरेट पीछी लेकिन कोनो कैंसर न है। ई केहन लगलो? रे तू त बड़ नीक गबै छी, सोशल मीडिया पर केना नहीं धऽ दै छी? गई हमरा पास मोबाइल नहीं आ केओ धइयो। अरे अरे पाद सन के गप छै कान सोशल मीडिया पर धर जाइ छै ना। चुप, तोरा हम मीडिया मुना कथी पहुंच कहलुआ? देबो। तोरा बापा बुते ई नहीं याद हो, तू बुझली कि नहीं? ए उन तक उन तक गे छम के पढ़ देबे कि नहीं देबे? चल त गे। अच्छा। गई छम की बैठ ना, आरो सुन छी आरो। दो बदर खसुआ सब तो सब बैठ, हम चल जाइ छी अपन। जो ना तो सार तोरा के रोकबे करी हो। गान रे। कौन वाला आबि गइयो? हे, तोरा कोन कोन अभी से सुना ना। अब रुक छमके तोरा रे अपने आप गीत सुना दे छु बेदर्दी वाला के कि केहन कठोर छौ गे तोहर छाती, तोहर हसुआ से काटि लेल दिल हमर, कि केहन कठोर छौ गे छौरी छाती, तोहर हसुआ से काटि लेल दिल हमर। निमन छल बा? हाँ रे, तू त सैडो डेंजरे गबै छी ही। सर केकरो कुछो कहै छियै तऽ दिके लागि जाइ है हमर बात। सर हम ककरा हे, कथी कहियै? बौआ, अरे विद्यार्थी सबके देखलियै तऽ जाइत स्कूल। कथी? रे सार बहिर छै आइ, विद्यार्थी सबके देखलियै जाइत। कथी? ऐ, कथी के नगरी कहलियै, विद्यार्थी सबके देखलियै जाइत। केकरा मारि देलकै? औ बा, कहले बौआ सबके देखलियै स्कूल जाइत। केकरा बुआ भेलै? आए स्कूल कहलियै पढ़ पढ़ गेल है। लिखबह कथी? लिख दिया? सार हमरा दिमाग पागल कर देबे। कथी लिख दिया कह ना? है छियै पढ़ल, हम पढ़ल छी, हम कुछो लिख लै छियै। पढ़ा वाला बात नहीं कहै छियै, कहलियै हमर बौआ छम की पढ़ गेलैया। ई आर टूटि गेल हा। यार सार है कोन जाइ छी पूछे, तोरा ला नहीं हम पूछे। तोरी के हमर बात सबके दिखे लगे है। कोनो हम खराब तऽ नहि बोलै छियै? खराब तऽ हम नहि बोलै छियै। सार कनि कान सब बहिर छी ने, ताहि दुआरे सार सब जिसकबै है। कते ने कते जार होय है जरना के ढो। रे रे भतीजा। कथी है? कतऽ गेल छले? पढ़ गेल छली। कथी भेलो? सार मारा के हो भरल जवानी में। आय कथी भेलो तोरा हो हम केला मरक जाड़ में जब पढ़ जाइ छै देखता नहीं हाथ में पंजा हो नहीं गोर में जूता मोजा हो सार हवा मार देतू तब बस लटकले बेटा तक गेले बेटा बनित रहबे सार इंजीनियर सॉफ्टवेयर सब अपना ला सोचा काका हमरा अभियो गर्मी दै है देह में गर्मी दै हौ नीक बात कहै छु तऽ तोरा गर्मी दै हौ हम केला रहम नीक तोर हन नीक कोकरी आयल भरल जवानी तऽ बुढ़वा बुझाइ छै नीक बात सिखैलु तऽ हमही बुढ़वा लगै छियै जो सार जो जो जोन का जो सार कथी कहै छै तखन सब बेटा के यार ये कहली कि बाजार बेसी पढ़ाई तढ़ाई छोड़ दही और कथी कहबे कला पढ़ाई छोड़ दिया भाई तू छे अपने हाथी आ बेटा हो चैला मार दे तू हवा तावा तऽ बस गेला अहीं के मार था बुझली कि नहीं केना हमर बेटा के हवा मारतै ओहन बात नहीं बाजू कह दै छी चल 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 हाथ में नहीं पंजा लगबे नहीं कुछो लुलुआइते रहतू धो दी अपन तो अपने से धोइत रहिए जिंदगी भरि बेटा के सार ओहि दुआरे हम जाड़ से कतहु निकले नहीं छी हमरा कमाई के शख नहीं है हम नहीं निकले वाला छी जाड़ खत्म होते तब जतऽ निकल के रहते निकलबे भरि जाड़ तऽ हम अपन टोल से बेटोल होबे नहीं करब मर्यादी कथी है अरे छम की कथा है छम की हाँ तो वही रैप सुनियो रैप कथी सुने है रैप सुनियो रैप गोली गबै हाँ आ छम की सुनै हो कता कता रह कता हे ओतऽ सुनियो ओतऽ ओहि चौबटिया ल अरे तो ऊपर नहीं गेल है कहाँ गेल हो पढ़ ओतऽ ही हो बैठल गोली गबै हो गीत आ तोहर बेटी सुनियो छमकी ठीक है ठीक है तू जो हम जा छी हमरा हम बहुत सर के लेट हो। गोलियों के अपना बेटियों के थोपिए भाई हम वही है रे गोली हाँ अब तो हम बुझली स्कूल तो छूटे गेली हाँ तू कौन कौन रैप गैली से, से तू गा हम लिखी छु रैप के हम अते स्पीड गबी छी तो तोरा लिखा होत हम लिख लेबा तनका धीरे धीरे गइए किया हाँ ले हमने लिख कह कि छौरी रुका रुका रुकना हाँ याद गा की छौरी तो हाँ छौरी छौरी नहीं की छौरी लिखना की छौरी से लिखियाओ हाँ लिया की छौरी आर का कि छौरी तोरे पीछा हम पागल छी की छौरी तोरे पीछा हम पागल छी आर का तोरे खातिर घर से हम भागल छी तोरे खातिर कथी भई रे है कथी भई रे तो मारला गेला हाँ रे सर पढ़ाई लिखाई छोड़ का आ सर आया त गीत गाबै आ तो कथी कर छै हो हो तो हमरा कथी समझ के तो मारी छ रे सर तो कथी करे छलै या कथी करे छलै हम अपन कुछो करे छलियो तोरा कथ जाय है तो मार देबो अपने मने ए सर विशेष बजबे त मारि देबो हैं कथी बुझै ओ छी हाथ नहीं लगबा अपना बेटी के नाटा बुझलो कि नहीं तब तो कैला सिखबे छली आइ तो कैला गाबै छली तब ने उ सुने छलै है तो हम अपन हम अपना मुंह से गबै छियै उ कैला हे बैठलो है रे सर तो हमरा ला मुंह लगाबे आइ मुंह लगाबे मुंह लगाबे कथी बुझै छी आइ सर गोर हाथ पैर के हम एक एक का देबो जब बुझ जा रुक सार दो तो हमरा मारबे एहि राह पर के रुक तो सार ए सर कथी कहले रे फोन बाजबे सर चोटिया देबो बाक तो रुक ना तो तोरा आइ तो स्कूल स्कूल छोड़ के आइया कथी करे छलै कथी करे छलै आइ बोल पापा ई छा नहीं रैप गब छले नहीं तो हम लिखऽ लगलिया तो लिखल ही अकेला आइ सर धिया पुता सब बिगड़ल है सर लफुआ भ गेल है आइ तो यादी जरे पढ़ा जाइ छै त आदि जरे जो ओकरा जरे नहीं दै है नहीं तो जमो दाइ कहाँ दिमाग पकड़ ई वही छड़ा के है वही चला के त चल जाइ छी सर के कलबुआ जा हम फोड़ दो चल जल्दी आ। सार लोक बच सकी आगि अरे बिना रबर के मारलो मुदा हम नहीं आगि के बिना सार रह के औकात देखा देबी आइ ओए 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 रे प्रताप ए किथे चले आप क्या हुआ ए, तो कैला दिमाग चटी छा अखनी हमर मूड खराब है ए दाइ के भयो दाइ के भयो किन रुन थाल्यो भन्नु न दाइ ए तो माथा कैला हमर चटी छा क्यों सार हमरा हाथ लगा देलकी है तपाईँलाई हानिदिनु भयो दाइ ए माटुक्क मासाला छे दाइ कुन केटा हो त्यो कुन केटा हो दुर्रो भाई के कौन केटा के भाई दाइ बनी दिया भन्नु न दाइ माथा रप्पा रप्पा काटिदिन्छु दाइ दाइ टोपी रह गयो दाइ दाइ टोपी यहीँ छ दाइ छाडिदिन्छु ऱ्यापर दाइ छ नि ऱ्यापर दाइहरूलाई धेरै रिस उठ्छ मिनटै मिनटमा दाइ त मसँग माया गर्छ होला सायद मलाई लागि यो छोडिदियो अब त चिसो पनि लाग्दिन अही अभी बिछा दै छियै आइयो आइयो कुट्टी काटि होय कथी हिनका मन में आय हमरा बेटा के केला ओहन मार मारल के नौ गधैया के ये कनिया कैला ओते जोर से बजे छा कहाँ मारलियै या नहीं नहीं ये हमरा बेटा के बारे में कथी बुझै है क्या नहीं रे मम्मी कहीं नहीं मारलक रे लेकिन मारलक हिया दू तीन पलटा गुड़का देल रह हमरा देखी ता देखी ता कथी ये हमरा बेटा के जोर चित के खिया दे है आ ये कपड़ा त पहना दे है हैं ए कनिया एक सुनले जाके आ ओ यार रैप करे चलो तै दुआरे मारलियै ओकरा रैप के तो कौन खराब काम कलकै या हम अपना बेटा के एक्स्ट्रा क्लास करवाबै छी रैप के हैं 4000 रुपया हमरा पैसा लागल का एकर बाप कहीं नहीं बनते हमर बेटा रैपर हम कहै हमर बेटा रैपर बनते आ हिनका कौन दिक्कत भ गेलै या ओहि सार के जनम चना चूड़ा खैले छी तनहाइती मारलक बौआ रे गलती भऽ गेलो हमरा बुते हम किया नहि गेलियै रैप क्लास करे छै हम तऽ कहै छी पढ़ा वाला उमेर है पढ़तै छौड़ा ता अनपढ़ गवार आदमी सब की जाने गेलै कथी के कही रैप आ कथी के कही एक्स्ट्रा क्लास आय बुझ सुझ के लोग कनका मारे पीटी ही नहीं आय अपना साय के तो सुनबे नहीं कर छै हिन के है कनिया हे हे गोर लगे छै हे हमरा बुते गलती भऽ गेलै ओना नहि वकिया जा चुपे चापे गलती भऽ गेलै सार रैप ने गाड़ी दी तोरा नहीं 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 जो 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 हमरा बुते गलती भऽ गेलै छोटा ही रैप के गलत यूज नहीं करे के है निमन गीत गावे के है निमन रैपिंग करे के है एहन गवार कचरा आदमी सब नहीं कर चल रैप के बेटा के हम क्लास करवाबै छियै एहन एहन आदमी ईह, ए हम सब कचरा छी जो जो है रैप वाला ओहन रैप मत आइ रे आ बाप के सुनई देखा सार सब रूपचनमा करवे है हैं बहू के हाथ जुद दऽ देने है बहू जे जे कहियो अपना बेटा के से से करे है ई उमेर है सार के रैप सिखा वाला हैं अखन पढ़ा लिखा के उमेर है पढ़तै लिखतै बुद्धि होइतै तब अपन जे मन होइतै से सिखतै के समझाबे एकरा सबके हैं, ओहि सबसँ हम अपना बच्चा के दूर राखब सब के कहबे गई नहीं जो ओकरा सबके संगत नहीं राख।